आउ अहाँ सबके बीच एक नया कलाकार के उपस्थित कराबऽ जा रहल छी। अहाँ सबके बीच पधारि चुकल अछि हमर नया कलाकार मिस्टर करिया। एक बेर जोरदार थोपड़ी से स्वागत कयल जाउ करिया जी के। करिया जी, आइ अहाँके हम हिंदी गाना सुनायब। जी जी, सुनायल जाउ। अहाँके गाना सुनलाके बाद अहाँके ई बताबऽ पड़त हीरो अपन हीरोइन के गाना के माध्यम से कोन बीमारी के इजहार करऽ चाहै छै। ठीक छै, गाना सुनायल जाउ पहिले। ई रहल अहाँके पहिल गाना। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही। हाँ, तऽ बतायल जाउ करिया जी, एहि गाना में कौन सा बीमारी है हीरो के? एहि गाना सुनला के बाद तऽ लागि रहल यऽ कि हार्ट अटैक के बीमारी छनि। अब अहाँके दूसरा गाना हम सुनाबऽ जा रहल छी। जिया जले जान जले रात भर धुआं चले। एहि गाना में कोन बीमारी छनि? ई गाना सुनला के बाद तऽ लागि रहल यऽ कि बोखार भऽ गेल छनि हुनका। अब अहाँके हम तीसरा गाना सुनाबऽ जा रहल छी। सुहानी रात ढल चुकी है न जाने तुम कब आओगे। एहि गाना में कोन बीमारी भऽ सकै छनि? ई गाना सुनला के बाद लागि रहल यऽ कि हुनका कब्ज के शिकायत छनि। ई रहल अहाँके बीच चौथा गाना। तुम में रब दिखता है यारा मैं क्या करूँ। ई गाना में की भऽ सकै छनि? ई गाना सुनला के बाद लागि रहल यऽ कि हुनका मोतियाबिंद के शिकायत छनि। करिया जी, आब अहाँके बीच हम पाँचम गाना लऽ के आबि रहल छी। जी जी, आवल जाउ। बीड़ी जलाई जिगर से पिया जिगर में बड़ी आग है। हाँ, तऽ करिया जी, ई गाना में अहाँके कोन सा बीमारी के आगमन भऽ रहल अछि? ई गाना सुनला के बाद तऽ लागि रहल यऽ कि हुनका एसिडिटी के शिकायत छनि। चलू तऽ एहि खेलके आओर आगे बढ़ाबऽ चाहै छी। ई रहल अहाँके बीच छठिम गाना। तुम याद न मेरी आई किसी से अब क्या कहना। ई गाना सुनला के बाद अहाँके की लागि रहल अछि? ई गाना सुनला के बाद तऽ लागि रहल यऽ कि हुनकर याददाश्त कमजोर छनि। आउ अहाँके हम आब सातम गाना सुनाबऽ जा रहल छी। जी जी, सुनावल जाउ। मेरा मन डोले मेरा तन डोले। इहो गाना में अहाँके कोनो बीमारी लागि रहल अछि की? एहि गाना में तऽ लागि रहल यऽ हुनका चक्कर आबि गेल छनि। चलू, अब अहाँके हम आठम गाना सुनाबऽ जा रहल छी। टिप टिप बरसा पानी, पानी ने आग लगाई। ई गाना सुनला के बाद लागि रहल यऽ कि हुनका यूरिन इन्फेक्शन भऽ गेल छनि। ई कोन बीमारी होइ छै यौ? एहि बीमारी के नाम तऽ हम पहिले बेर सुनलहुँ। ई बीमारी तऽ बहुत पुराना बीमारी अछि, ई तऽ ककरो ककरो होइ छै, ताहि दुआरे ज्यादा नाम नहि सुनने हेबै। चलू, अब आयल नौइम गाना के बारी। अब इहो गाना सुनाइए दी हम अहाँके। बताना भी नहीं आता छुपाना भी नहीं आता। ई गाना सुनला के बाद तऽ लागि रहल यऽ कि हुनका लवलाइटिस पकड़ि लेने यऽ।